हम बनीता लाल आ सब गोटे के प्रणाम करै छी। आइ हम सजमनि के तरुआ के तरकारी बनाबै छी। ओकर लेल हम सजमनि लऽ लेलहुँ यऽ आ ई प्याज एकटा, 2 चमचा सरसों और ई लहसुन, ई तीनू के पेस्ट बना लै छी पहिला। तकर बाद ई सजमनि के काटि के तरुआ तरुआ काटि लै छी चक्का चक्का। देखियौ ई सजमनि के हम एना गोल गोल आ एना अथी करके काटि लेलियै। कमे सजमनि छै। ई आ सरसों लहसुन प्याज के ई पेस्ट बना लेलियै। आ ई छै जीर मरीच धनिया, एहिमे से कनिक लऽ के 1 चमचा एहिमे मिला दै छियै। अखने मिला के राखि दै छियै। ई भऽ गेल। आ ई भऽ गेल नून हरदी। एहिमे कनिक नून और हरदि धऽ के मिक्स कऽ के राखि दै छियै एक क्षण। 5 मिनट एहिना छोड़ि दै छियै नून हरदि दऽ के एकरा सानि के। देखियौ हम तावामे तेल धऽ देलियै, 2 चमचा तोरी तेल। ई तरकारी हम तोरी तेलमे बना रहल छी। 2 चमचा एहिमे धऽ के आ ई सजमनि सबके एहिमे धऽ देबै एना करके। एना करके सबटा धऽ देबै एहिमे। सबटा धऽ के एहिना तरि तरि के निकालि लेबै। 1 घानी 2 घानी जते हेतै लाल लाल करके सबटा तरि के निकालि लेबै पहिला। देखियौ एहिठाम हम दोसर गैस पर मसाला भुजै लए से हम चढ़ा लेलियै दोसर लोहिया। एहिमे हम तेल दऽ देबै, तोरी तेल 1 चमचा। देखियौ आब एहिके लेल हम ई मसाला सब राखि लेलियै। मेथीके फोरन से कनिक दऽ देबै। जामे हमर सजमनि तराइ छै तामे हम की कहै छै इम्हर मसाला भुजि लै छियै। मेथी पाकि गेलै, धुआँ निकलै लागलै। आब एहिमे कनिक हरदी 1 रत्ती दऽ दै छियै, देखैमे सुन्दर लागतै कलर। हरदी धऽ के आब ई सरसों लहसुन प्याजके जे हम पेस्ट बनेने छलियै, एहिमे जीरा धनिया मरीच सेहो मिला लेने छलियै, से पेस्ट एहिमे धऽ दै छियै। धऽ दै छियै एकरा, भुजि लै छियै नीकसँ। कनि पानि सुखलै। एहिठाम कनि की कहै छै अथी मिरचाइ पाउडर दऽ दै छियै। मिरचाइ पाउडर दऽ दै छियै, जतेक करू चाही ओतेक स्वाद अनुसार। कनिक मिरचाइ पाउडर, कनिक हल्दी पाउडर, नून एते दऽ दै छियै जतेक चाही स्वाद अनुसार नून। कनिक रस राखबै तऽ कनिक नून धऽ के आब एकरा नीकसँ भुजि लै छियै। जामे सजमनिके तरुआ सब तराइ छै तामे हम एकरा मसाला नीकसँ भुजि लै छियै। अपना सबके मिथिलामे ई तरकारीके सबके घरमे बनिते हेतै, खूब पसन्द करै छै अपना सबके सजमनिके तरकारी तरुआ बनायल। देखियौ ई मसाला भुजा गेलै हमर नीकसँ, लोहिया छोड़ि देलकै मसाला। इम्हर जामे सजमनिके तरुआ बनलै तामे मसाला हम भुजि लेलियै दोसर गैस पर। आब एहिमे हम पानि धऽ दै छियै, जतेक पानि चाही ओतेक पानि। कमे छै सजमनि, हम कमे पानि दऽ के एहिमे एकरा सिधा लेबै। देखियौ हमर सोच रहै हम छोटे वीडियो बनाबी, छोट वीडियोमे अपन खाना बनबैके तरीका नीक सङ्गे नीकसँ बता सकी, नीकसँ शेयर कऽ सकी। वीडियोके बेसी लम्बा नहि करी। देखियौ जामे की कहै छै, जामे ई सजमनिके तरुआ सब तरेलै तामे हम रस भुजिके मसाला भुजिके रस बना लेली। रस खदकि गेलै। आब एहिमे हम सबटा सजमनिके तरुआ धऽ देबै ई सबटा एहिमे। आओर एकरा 10 मिनट पाकै तक सीधे गेल छै आओर सीधे तक एकरा एहिमे धऽ के आ झाँपि दै छियै पहिला। देखियौ एकरा हम 6-7 मिनटसँ झाँपि देने छलियै। अभी बनिके तैयार भऽ गेलै, सीध गेलै। आब एते रस चाही एहिमे, एते रस चाही। सजमनिके तरुआके तरकारीमे कनिक रस नीक लागै छै, बहुतो रस नहि नीक लागै छै, एते रस चाही। इएह छी हमर सजमनिके तरुआके तरकारी बनबैके तरीका। अहाँ सबके हमर तरीका केहन लागल जरूर कमेंटमे लिखब। अहाँ सबके कमेंटसँ हमरा सबके प्रोत्साहन भेटै छै। हमर वीडियो देखैके लेल बहुत बहुत धन्यवाद।